जाइ छै जन्नत। चल चल, तोरा आइए पता चलतो कि सतेली में तोरा साथ की केलको। आ जल्दी चल। धोछिनी राशि कहीं के। चल धोछिनी माँ राशि ई कहीं। कहाँ लेली माँ? ई पोखरी में तू हमरा लेके ई एली माँ? कहाँ लके एलिए है तोरा खातिर सौतन के बेटी? तोहर बाप हमरा गंजन करे हो, मारे हो, पीटे हो। आय आ तोरा खातिर हमरा धिया पुता नहीं जन्मावे दै हो। आ तोरे खातिर हमरा गंजन करे, तोरे खातिर नहीं रहते बांस, नहीं बहते बौसली। तो माँ, ई में हमर की गलती हो? तोहर कौन गलती हो? सब गलती तोहर हो, सब गलती तोहर हो। तो अच्छी कही के तोरा तो ऐसन मौत देबो, ऐसन मौत देबो कि ऊपर वाला भगवानो कल्पना करते कि हाँ तोरा केहन मौत देलियो। जो अच्छी कही के तोरा हो, आई छोड़बो नहीं, आई छोड़बो नहीं, तोरा छोड़बो नहीं। तोरा खातिर हमर से हमरा मानै नहीं है, हमरा प्यार नहीं करे है। आय तोरा तो आई छोड़बो नहीं। तोरा मारे के बाद अपना संतान के जन्म देबै और जन्म देवे के बाद हमर संतान ई घर के बारिश होते बारिश। बाप रे बा, ई धोछी निराशी हमरा करेजा पर बैठ के दालि दर्रै छलक ह। आ ई मनसा जे है हमर से हमरा मोनै नहीं छलक ह, नहीं प्यार करै छलक ह। हाय लड़ाइन बेटी, हाय लड़ाइन बेटी, आब तऽ बेटी के स्वाहा कऽ देलियौ, आब केकरा पर कुदबे? आँय, अब सारा कलेश खत्म भऽ गेलै, सारा कलेश खत्म भऽ गेलै। आब जा रहल छियै आराम से घर पर बैठ के आ खाना पीना खा के आराम करबै। नदिये में धो लेबै टिपा टुपी सब। पोखर नदी में कनी साफ से धोआइ छै आ कल पर तऽ कनिए टाके खद्धा कोड़ ले है आ ओहो पानी चलि जाइ छै ओकरा धोछिया में तऽ झगड़ा करैत रहै छै। खाली पानी तानी पीबै आ कपड़ा लत्ता नहाना धोना जे है सब पोखरिए से करबै। कते बड़का बड़का सीढ़ी दऽ देली से उतरबो में टांग दुखा जाइ छै। धो लै छी बिछान कऽ देबै। कोई बच्चा है की? बुझाइ छै कोई नहाय होय आयल होतै आ डूबि गेल होतै। छूहू में हमरा डर लगैया। सही में कोई बच्ची है, देखी देखी केना डूबि गेलै, मरि गेल है। बुझाइ छै साँसो ताँसो नहि चलै छै, मरि गेलै। जाइ छी हम बजा कऽ लाबै। वहाँ पर मर्दाबा सब छै का? जाइ छै देखे कतऽ के बच्चा छै, कतऽ के नहि। यो कोई छियै यो? जल्दी रे, आय नहु नहु काम करै छै का, कखनी ढठी बिन है बिन हेतै? आय एते बड़का बड़का ने तू चीर देलक है ना, दिक्कत होय निकाले में। ला रख। नाप रहै छी बतियान तऽ नाप से हम काटने रहै छियै ना ना। 100 बार कह देलक कि नाप हम दऽ देने छियै, तैयो तू अंधा नहा कऽ के काटि देलक। रखा यहाँ पर। एगो छोटा एगो बोर कटा गेलै का। आय सबके बैठा के बढ़िया जकाँ तकर बाद जे है काठी मारे पड़तै। हे ई है गेल क्या फटक के देखा झलक नाप देने छियै फटक के, यहाँ पर फटक के यहाँ हाँ, बनाबे के बुझलियै है। बुझलियै बुझलियै बुझलियै। रुक यो की केलक? भऽ गेलै। यो कोई छियै यो? यो यो माटी को सुन बड़े छै ये। ये सुन ना, ये देखी तऽ अहाँ सब ई करै छी। सुन ना, देखियौ की कोई भेल? बच्चा के की की भेल? भेल? की भेल? कोई बच्चा के जब मार के फेंक देने के आब नहाय गेलै से डूम धैस गेल है से एकदम घाटे काट में तऽ हाय छै क पोखरी में? हाँ। अरे तोरी के हमरा बुझाइ छै कि नहाय उहाय गेल होतै अरे ना। केकर बच्चा चिन्हलियै ना है? अरे हम अच्छा से नहीं देखलियै, हमरा एते तऽ डर लगलै, लाश देख के हम उल्टे परे भागलियै। मसुखा। हाँ भैया। चल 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 बेटा, देखै छी। चल, चल, चल देखै छी। जल्दी बात मत चल। जल्दी चल, कहाँ पर है? चल चलो। हैया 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 हैया। हाँ हैया दे मगर। हैया हैया हैया। अब देखियौ। आराम से। उठाउ। आराम से। हमरा बुझाइ कोनो बच्चा जे है नहाय ले आयल होतै तें दुआरे पानी में डूबि हाँ गेलै। नहाय ले आयल होतै। धिया पुता सब है तब गर्मी के मौसम रहै तऽ भर भर दिन रहै छै पानी में चुपकै आ हेले ने उले रहै छै, सब बच्चा नहा लै छै। देखी। सबसे गलती तऽ हम गार्जियन के बतेबै, अपन अपन बाल बच्चा पर ध्यान किया नहि देखियौ रखै? गार्जियन के जब भी तक ला नहीं खोजलकै, अभी तक ला नहीं खोजलकै कि हमर बच्चा कहाँ रे है नहीं मसुखा है। आँय? हमरा बुझाइ पानि पीने है का। पहले पानि चेक तऽ करो पीने दा। होतै। चेक करो दा, जिंदा है कि पेट मरल कंदा है। भी जिंदा है। मर तऽ चलै छै। दबी पेट के दबी। जोर से पानि दबी। पीने होतै तऽ बोकरतै। हाँ हाँ। होश में। पानि बोकर लै, बोकर लगे पानि। पानि तऽ बुच्ची विदाई, आँख खोल, आँख खोल, आँख खोल। मुंह पर पानी मारियो ना, मुंह पर पानी मारियो ना। आँख खोल, आँख खोल लगे, आँख खोल। उठाओ उठाओ। ए ठोकी। उठाओ। बाप रे बाप। केना दाइ। आयल छलै नहाय? केकर बेटी छह के आँय? छी दाइ के छी बाप के नाम की है अरे हम छी मनसुखा यही गाँव के केकर बेटी छह सुनो बौआ सुनो ना अकेले आयल छलै नहाय कि कोई साथे में आयल छलै नहाय केना हाथ डूबि गेल छलियै आँय? जा जा कौन है की जा। भेल कोने खीजे लगलै ओहला ना कहै छै की कि भेल अकेले बुच्ची? पोखर झाकर लोक नहि जाइ छै नहाय गे दाइ गे की भेलौ से कहबी तब ना आय कोई आके डुबा देलकौ कि आराम से, अपने आराम आके डूबि गेला आराम से। पोखरी में बाज बाज की भेलो बाज त बाज बस हम अपने नहीं डुमली हाँ अपने नहि हमर डूबल मम्मी आके हमरा डुमा के चल गेल मम्मी मम्मी तोहरा के डुबा देलकौ के हो केकर बेटी चाही कौन मम्मी हो हम मंगला के बेटी छी अरे बा मंगला उ मंगल भाई हाँ कते हाँ बढ़िया छिन दू साल गई पहिले नहि बियाह कलकै एगो बहू जे मरि गेल छलै पहिले की के एगो बेटी छलै 2 साल पहिले नहि बियाह कलकै ओ तऽ हमरा बुझायो सतेली माय जे है बेचारी के डुबा देलकै हन केहन मैं है कर के सतेली में देखियो देखियो एक नंबर के हरामी केहन है करे जाय धोछिया की राखी सतेली सतेलिए कहाला है सही कहला बात। है सही बात कहै सही बात। छै भैया आ करेजा देखियो केहन है धोछिया के से केना बच्चा के अच्छा, जिंदे चल बच्चा बुच्ची के चल चल एकरा चल, बाप के नहीं मालूम होते चल, चल, चल बाप के चल कहै तोरा छै। घर पहुंचाबै छौ का चल। आ तोरा बाप के सबटा बात कहै छियौ अब डिब्बा डुबी है के है हमरे है का धोइला ले लिए उठा चलो, ठीक है, आओ चल। आओ या बाद में ठीक है चल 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 अब धोइब दोसरा दिन चले त हम देखिए कनी केना क बच्चा के धोछिया डुमा जाइ छी कन खाना पीना खा लेब आँय आ बेटिए पर हमरा टीसना लागल रहे हट घड़ी आँय कि टुनिया छौड़ी के नहि देखै छी तऽ हमरा कामो पर नहि मन लगे है दाइ ये दाइ बाबापुर वाली ये बाबापुर वाली कहाँ चलि गेलै मामापुर वाली ये देखियौ घर में तऽ ताला मारने ही कर आँय घर में ताला मारने मामापुर वाली ये मामापुर वाली देखियौ यो घर में नहीं घर खुले छोड़ देने आँय अल्लाह पता भऽ गेलै दुनू माय बेटी कनिको चिंता फिक्र है आँय जे घर वाला काम काज पर छै तऽ खाना पीना देबै निकाल के खाय ला खेतै आ से देखियौ दुनू के दुनू लापता है आ आबै दही आबै दही तब ओकरा बताबै छी आबै दही ए ए के कतऽ गेल छलियै ना किया हन हनाल घुसल जाइ छै घरमे कतऽ गेल छलियै गे दाइ गे दाइ अगर ई मर्दाबा के हमरा पर शक भऽ जेतै तऽ ई मर्दाबा हमरा छोड़तै नहि मायके पठा बना देतै कोनो ने कोनो बहाना करे पड़तै कतऽ गेल छलियै बुझियौ आइयो अहाँके नहि पता यऽ आब गर्मी आबि गेलै हँ पंखा रातिके चला के सुतै छै जते कम्बल सब छलै खेलरा सब सबटाके साफ कऽ के आ पसार देलियै ओकरा अथी पर पुआर पर तऽ कतऽ गेल छलियै साड़ियो अहाँके भिजल पोखरी तोखरी गेल छलियै की पोखरिए तऽ गेल छलियै हँ पोखरी गेल छलियै हँ ओ सबटा कम्बल के खींच देलियै रजाई के सबटाके खींच के आ पसार देलियै 2 दिन में सूखि जेतै बुझियौ बढ़िआँ केलहुँ बढ़िआँ केलहुँ ओनाहि तऽ आब एक चादर के जार लागो तऽ जारो नहि लागे है आ गर्मी आबि गेलै हँ हाँ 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 हाँ, ताहि कहली कि दुआरे आब दाइ ओते ठंडा नहि लागे है कहली दाइ टुनिया कहाँ है? टुनिया के नहि देखै छियै महाराजा जी अहाँ खामो खाम परेशान भऽ जाइ छियै अहाँके की बुझ पड़ै है कि हमर सतेली बेटी है तऽ हम सतेली बेटी के प्यार नहि करै छियै आ ओकर दुश्मन छियै एनी टाइम अहाँ हमरा पर शक करैत रहै छी एहि दुआरे अहाँ से हमरा बोले के मन नहि करैत रहै एहि देखियौ, दुआरे देखियौ। ने अहाँ खामो खाम नाराज भऽ गेलियै अरे केहन बात बजै छी किया काने लगलियै अरे अहाँ सनके माय तऽ भगवान सबके दिया कि देखियौ बेटी के मेला घूमे ला भेज देलियै लेकिन दिक्कत ई बात कि अकेले भेज देलियै ने अहाँ जैतियै साथे तऽ नीक रहितै अरे तऽ दुनू गोटा जैती तीनू प्राणी जैती साथे अच्छा आ हम जे चल जतियै तऽ फेर अहाँके खाना पीना के खुआइत रह आँय हम रहबै तब ने अहाँके टाइम पर खाना पीना देब खाय ला से बात तऽ सहिए कहै छी एना करू अखन हम खाना पीना खेबे नहि करब जब तक हमरा बेटी नहि आयत मेला से घूमि कऽ तब तक हम खाना पीना नहि करब कियाकि हमरा बेटिए में प्राण लागि गेलै गेलै हन मेला ठेला मेला ठेला कतौ ने तोहर बेटी गेला हन हम बताबै छियै कतऽ तोहर बेटी छलौ कतऽ छै दाइ ई पूरा भीजल है दूर जाओ केहन हाँ। भऽ गेलै धोछी आइ कनको तोरा लाज बेटी के तोहर कन्या पानी में डुबा के छलो मार देने एकदम हाँ। सही बात उ तऽ ओ तऽ ई सुनू मने बेचारी जिंदा लए रहि के देखल गेलै। के वहाँ कहल के तब ले उठा के लेलियो है हाय ई बात के कहलकै है के कहलक है अपने कहलक है आय बेचारी छै हमरा एकदम बेटी डूबि के गेल हमर कन्या ई मौगी तऽ हाँ हम डिब्बा डूबि हाँ, गेलियै पूछि थोड़े लिअ तऽ बेटी देखलियै के। एकरा बेटी दहाय से पूछि तब लिअ। ओकरा सबके बोला के लेली झूठ बोलै है ई झूठ बोलै अरे है शांत रहो। बोल बेटा हाँ सच बात है ये हमरा न माय ले गेला आ ओ पोखरी में हमरा डुमा देलक मानिए बच्चा कभी झूठ नहीं बोले छै हरा सांखली हरा सांखली हरा सांखली हरा सांखली हमरे सब लोग कहै छै मार दे मार दे हरा सांखली के तू सब ते मार कथी मार पीट करै छै? मार दे तोरा संग नहीं ए ओ जे नहीं आइते तू ई कुटनी बाज कही के आय आय लेकिन अपन चरित्र ई अपन देखा देलकै कि सतेली में हमेशा सतेलिए में होइ छै कहियो अपन माय के दर्जा नहीं दऽ यही ला सकैए। ने लोक बियाह नहि करै छै बाल बच्चा मरि जाइ छै तऽ सतबा बाप सतबा मतारी नहि लबै छै यही ला कि एगो दुखे भऽ जायत हमरा बच्चा के भले अपने मर्दबा कमा के बाल बच्चा के जिंदगी गुजारा कऽ दै छै लेकिन बियाह शादी नहि करै छै गई तोरा की बिगाड़लको ई मासूम बच्चा छोट सन बच्चा ई तोरा की बिगाड़लको हैं ई कते दिन के मेहमान है कर जवान होते शादी बियाह वो कर देलक, बेटी ओकरा ससुराल में जाति होबे बसते यहाँ पर करे तोरा रहतो कथी लकै कथी लेतो ई तोरा सब सोचल लोभ के लालच होइत की? लोभ लालच सोचल के होइत की आय जे सारा राजपाट जे हमरा आधा बाँट के दिए पड़त आ हमर तऽ धिया पुता है नहीं हाँ तें दुआरे के डुबा देलकै अरे तो पानि। तऽ बेटी काटिए बियाह कऽ देतै ससुरा चलि जेतै सब पर तऽ इहे राज करै छै आ करतै नहीं हम एकरा घर में नहीं रख तू निकल जा हमरा घर से। नहीं तू हमरा घर से निकल निकल जा तू हमरा घर से कतऽ जेबै केहन हम बिना बउए के रहब, हम बेटी के अपन पाइ ला पैसा ला सखनी निकलि गेलै सच्चा लोग कहै छै औरत देवी होइ छै तऽ डाइनो होइ छै से डाइन है डाइन हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै अरे मानै छी कि हम एकरा पर जुल्म केलिए है एकरा पर अत्याचार केलिए है एकरा दुख देलिए तकलीफ देलिए हमरा माफ कर दिया हमरा माफ कर दिया अरे पता नहीं हमरा दिमाग में की घुस गेल छलै भूसा घुस गेल छलै कि एकरा कहियो अपन बेटी नहि मानलियै हम तऽ सब दिन इएह सोचै छलियै कि हम सतेली माय छी और सतेली के तरह एकरा साथ व्यवहार करबै लेकिन आइ अहाँ सबके बात सुनिके हमर आँखि खुलि गेल सही बात अहाँ सब कहै छै अरे जेहन करब हम केलिए शायद भगवानो हमरा माफ नहि कर देखियौ कुत्तो बिलाइ जे लोक पालै पोसै छै तकरो से प्रेम भऽ जाइ छै तकरो से लगाव हो जाइ छै अहाँ अपना बच्चाके जे छै सतबे यऽ लेकिन अपना जकाँ जे मानबै बेटी कहबै आ मानबै तहु बच्चा जे अहाँके माय कहत होबे करतै तऽ माय कभी भी बच्चामे अंतर नहि करबाके चाही आरे देखै छियै जेकरा नहि छै से कते तरसैत रहै छै कहाँ कहाँ बौआइ छै की की करै छै सही बात हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ अरे हमरा नहि चाही बाल बच्चा हमरा नहि चाही बाल बच्चा अरे एगो बच्चा के तऽ हम कदरे नहि करै छी एकरा मारै छै पीटे छै शोषण दमन करै छै लेकिन आब ऐसा कोनो नहि करबै ऐसा आब कुछ नहि करबै कोनो दुनिया के दुख कोन तकलीफ विश्वास हो तोरा पर अखनी तोरा माफ कर दियो काल के दिन में फेर तू एकरा साथ उहे ई हालत तऽ कर सही दी कहै छै औरत कभी गिरगिट की तरह रंग बदल दे तकर कोई ठीक अरे नहि छै हमर लेकिन बात एक बार के भरोसा विश्वास कऽ करू देख ली विश्वास करू अरे एकरा बेटी से भी बढ़ के मानबै तऽ इएह बात पहिले ने सोचबाके चाही जे आइए दिन देखे पड़ैया हाँ अब पहिले वही सब सोचतियै बताओ गांव समाज के लोग सब हम की करिए बताओ मंगला हमरा हिसाब से एक बेर देखी भरोसा कऽ कऽ हाँ अगर दोबारा एहि तरह के काम करे घर में रखिया घर से निकालि दिहे तू ओइसे भी दोबारा कुछ बुझलियै? बेटी के होई तो एकरे नाम लगाए एक दोसरा बेर तेसरा हमरा पर कुछ विश्वास नहीं कऽ एकरे के रहो वैसे भी मंगल भाई एक गलती तो भगवान माफ कर दै छै कि ना मौका दऽ के देख ली अगर सुधर लो तो सुधर लो अरे तक घर से निकाल दी है ठीक छै तऽ तू सब हमरा कहै छी तऽ एक बेर हम एकरा माफ कर चल दै छी बुआ। लेकिन आइ के बाद जे एकरा कुछ साथ कुछो भेलै ने तोरा हम जिंदा जला देबो चलू भैया चल बुआ कपड़ा बदल दी जिंदा जला देबो बाप रे बाप दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै का देखियौ कलजू के लीला केहन केहन भऽ रहलै हँ सतेली मायके जे चरित्र है ओ कहियो खत्म नहि भऽ सकै है आखिर सतेली सतेलिए कहाइ है देखलियै आँय राजपाट के चलते धन सम्पत्ति के चलते बेटी के पानी में डुबा कऽ मारे के कोशिश केलकै लेकिन भगवान जे है बेचारी के जिंदा रखलकै जे वापस कऽ देलकै ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती केलक ई जनाना ओहन गलती अपने सब भूलो के नहि करब बुझलहुँ।